नमस्कार। अपने सब जे आदरणीय दर्शक महानुभाव, अपने सबसे विनम्र अनुरोध कर रहल छी कि सावन के सोमवारी बहुत शुभ अछि आ जतेक भी महिला दीदी बहिनी सब ई सोमवारी करै छियै, तकरा लेल हमसब ई मैथिली चांद और रामलाल जी और धीरज इंटरटेनमेंट के चैनल के ई संपूर्ण कलाकार के तरफ से बहुत रास शुभकामना अछि से कहऽ चाहै छी। और अपने सब ई चैनल सबके अपने सब एहने प्यार स्नेह दुलार करैत रहब, हमसब विनती करै छी। नमस्कार। नमस्कार। सावन महीना के नया नया वीडियो सब दीदी और हमर भाई भतीजा चाचा काका दादा सबके कहै छी, छोटका से लए कऽ बड़का तक, और ओहि मैथिली चान पर रामलाल जी पर और लाइक आ सब्सक्राइब सेहो करू आ शेयर सेहो करू आ लाल बटन के दाबे लए नहि भूलब। लेकिन सावन में नया नया वीडियो सब बहुत खुश करे वाला जा रहल अछि। नमस्कार। नमस्कार, हम सुनीता। हमरा और रामलाल जी के और मैया भेल एहिमे सब कलाकारे छी। अगर हमरा आरके वीडियो मन पड़ैया, लाइक सब्सक्राइब कमेंट जरूर करब। रिक्वेस्ट करै छी, पैर छू के गोर लागै छी। और की कहब, एहि साउन के महीना मे हमरा आरके बहुत नीक अच्छा अपना जानी काम करै छियै, कॉमेडी बनबै छियै अहाँ आरके हंसाबै के लागी। अगर मन पड़ैया तऽ हमरा आरके अहाँ सब अगर अगाड़ी बढ़बै लए चाहबै तऽ जहाँ तक भी पुगा सकै छियै, ताहि दुआरे लाइक सब्सक्राइब कमेंट कर दिअ। बेस, तऽ बहुत कमेंट बहुत सेहो धन्यवाद। करब, कमेंटो करब।